ले आराम बढ़िआँ से बना। नीकसँ नीकसँ बढ़िआँ से एने वीडियो बनि रहल छह बोले मुँह के किछु मुँह मुँह में बोलो जे ई संपत्ति के जे छै से आब आधा के मालकिन खेला गेलियै हो भैया के साभे भैया के रटोल बिछिया हेराए गेल हो भैया के बाबा की करू तऽ की की भेल सबके सानी कुट्टी लगलियै आ कते पानि पिलकै या माल बुझलियै की करबै जाने के तऽ जे छै से सबटा अथी छै तऽ हमही करै छलियै आब एनाही के कहियो के फफक मारि कऽ जखन नहि देखबै कोइ रहतै तऽ एनाही दूरा पर चलि जायब माल जाल के सानी पानी कऽ लियौ देबै लियौ ई बताबू हम फबक मारि कऽ या टाइम हमरा निकालि कऽ बुझाइया- हम चलि जेबै ई काल्हि- बात ठीक छै लेकिन हमर पहिले बात सुनू हमरा कहै लए दियौ एको दिन अहाँ बजै लए नहि दै छियै कमसँ कम दाइ जे यऽ घरमे नहि नौकरी करैया नहि पढ़ै लए जाइया नहि लिखै लए जाइया आइये, तऽ कमसँ कनिये। कम गायके मालो जालके ई बात पानि पिया जे- देतै से नहि ई हेतै बात जे कहै छियै तऽ काल्हि खुना जे हम नैहरा चलि गेलियै तऽ हम परसुए गेलियै हम कहलियै जे दाइ काल्हि सानी पानी कऽ देबै तऽ काल्हि मालके पानि नहि पियलकै रहए कुछो नहि करलक यऽ अहाँके बेटी एको रति अङ्गनामे रहैया एतनो छानो भरि अङ्गनामे रहैया भरि कऽ कतऽ कहाँ बोखायल घुरैया ई बतबू दिन दुनिया खराब छै जुग जमाना हमरा नैहरामे ने एगो छोरा छोरी भागि गेल छै रकेशबा आओर रानी दुनूटा बुझलियै कनिया ई सब नहि बाजू भौजाइ भऽ कऽ एहन दुर्भाग्य छै नैहरामे भऽ गेलै कि फल्लाँ जगह ले बज्जर खसै ओ तऽ ओकर बाप माय ओहन छलै तऽ आ हमरा सनक रहै तऽ हम टांग पर टांग पकड़ि कऽ दाबि अइ जे दैतियै रहए। माय माय ये ओकर बाप माय देखबै ने तऽ उ नीक छै शुद्धा साधा छै आ रावणके रावणो छै शुद्धो छै एते नीकसँ पोस पोसि पालि कऽ बड़का करलकै पढ़ेलकै लिखेलकै केहनो छै सब से कुछ चुप करलकै रहू केहनो पोसि पालि कऽ अथी केलकै लेकिन ओहने छलै जे छोड़ि देलकै हमरा एना सनके। सुनू तऽ दोसराके माय बापके जे दूसै छियै बाल बच्चाके आ अगर अहाँके संग ओना भए जायत तब की करब खबरदार कनिया एहन बात नहि बोलि सकै छी अहाँके मनमे की चलैया ये आँय जे हमरो बेटी जे छै से उधरि जाय 12 गो छोरा मौसा गै लगल रहै माय, ई बात माय हम हमरा सबके खानदान देखियौ, मे नहि कि माय गे माय हमर ननैद सब रहै आँय हमर जैधी सब रहै कतेक नीक जे छै नहि सबटा ई बतबू तऽ हम चाहै छियै हमर ननद हमर उड़ै जाय कोनो छोड़ा लए कऽ भागि जाय हमर घरवलाके हमर ससुरके हमर पूरा खानदानके नाक कान कटि जाय माटीमे मिल जाय इज्जतके आँय हम चाहै छियै हम कनिया, केना चाहबै हम बुझि गेलहुँ अहाँके जखन दूरा पर भेज देलहुँ हन खाली तऽ नहि बाधबो अहाँके कहै छी जाय लए कनि कथी भेल बाड़ीसँ कनि जरना आनि लै छियै आ कनि दूरा पर गाय मालके कनि सानी पानी लगा छै आ ताहि लए कोनो जनमलबा डाही सबके नहि देखल गेल जे फल्लाँके नहि पुतोहु हे ने कते नीक सुनू काम तऽ करै छै, माय वएह सिखा देलक नहि अहाँके। कोइ सिखेलकै नहि एगो बात कहू अगर आइ दाइ छै तऽ हम दाइके भरोसामे अहाँके बेटीके भरोसामे चलू हम करि सकै छियै अदोद आ काल्हिके तऽ सब काम राजपाट हमरे सम्हालैके छै तऽ हम अहाँके बेटीके ससुरारिमे बस, जेबै अहाँ अदोद बुझलियै करैलए ने? तऽ तें ने अहाँके कहै छी जे हम नहि रहबै हमरा पड़ोसमे ई सब सीखी नहि पड़ोस तड़ोसके बात छोड़ू हम बात ई सब नहि कहै छी एते जे घुमा कऽ कहलहुँ यऽ ई सब छोड़ि दियौ लेकिन हम अहाँके ई कहै छी हाँ खोलि कऽ बताउ खोलि कऽ आखिर कहै बात छी। की यऽ कि अहाँके माय सिखेलक भौजाइ सिखेलक देखियौ। कथी अहाँके मनमे यऽ से हमरा नहि बताउ। ओतऽ तक जे पहुँच जाइ छी ओतऽ तक नहि पहुँचू बताउ। एतै तक रहू बताउ हमरा जे छै से पहिले बैठ कऽ शान्तिसँ बात ओनाहि जनमल बा डाही सब तेहन यऽ जे एते एते गो बात होइ छै से लागि पड़ल रहै छै हरदम सबके नहि कान सुनू पातने तऽ, रहै कान छै पातने की रहतै भेलै बात बताउ। जकर घरमे जवान बेटी रहतै पातने रहतै समझलियै तब बेटीके बियाह मारना देखू। पर की भऽ जाइ गेल भऽ गेलै ककरो से अहिना झगड़ा कर जानवर डाही के चलते भेल हेतै गै गै एनाही तखने सब के बारे में कहै छौ दूर आर पर जाइ छै माल जाल के सानी पानी लए एनाही नहि एना सुनू ओकरा के केकरा से झगड़ल यऽ के करलक यऽ कुछो निकाल के बौजी खाय लए नहि देलको रहए हे खाय ताय लए के बात छोड़ू ने की कहली तू? कोई गारि फजत ककरो से झगड़ा करलक एकरा समझाबू आ बियाह शादी के बारे में सब छोड़ू आगे के तोरा कहलको तकरा कहतो ओकरा जे छै से बढ़िआँ से फाड़ि कऽ ओकरा नून मरचाइ गुड़ि दिए माँ हम बहुत बड़ा अनर्थ कर देलिए अनर्थ कर देली कथी अनर्थ कऽ देलकै तू के केकर तू कुछो चोरा लेली तोरा हम कहैत रहै छौ छोड़िया नहि, सुनू आँय ने। ओकरा हम जे कहैत रहै छै लोचनी फुचनी सब कुछ नहि कनी सहेजी कर चुपे न घुंघरू बुढ़वा नहीं जा भऽ गेलै तोरा कहलियो रहए ने जे ओकरा अङ्गना घर नहि बाप रे बाप ओ तऽ केहन छै बजर खसुआ कोन की बा जे ओ तऽ ओनाही जे छै सबके कलंक देतै जे बाप चुपी ने हे, ओकरा जे छै से देहरा वाली के लिए साग तोड़ि लेलकै ताहि लए तऽ एक साइल छै कहलकै पाछू से साड़ी जाकऽ खोलि लेलकै तेहन छै टाटिया मुड़ी बचरा सुने ने ओ घुंघरू बुढ़वा छै ने हाँ। ओ जे छै ने ओकरा हमरा में प्यार भए गेलै ठीक छै पागल भऽ गेलै की बात रुकी ने आओर बतबै छियौ आओर की कहै छै से ओ कहलकै हाँ? प्रेम करे रहिए ने। हाँ, तऽ हम ओ कल हम कहलियै कि से अपना केकरा से? प्रेम करै छी। घुंघरू बुढ़वा से? हाँ। कि ओकरा बेटा से? नहि, घुंघरू बुढ़वा से। हम कहलियै कि हम जे प्रेम करै छियै ने, समाजमे कोइ बियाह आनि नहि देतै। की कहै छै ने, सुनू ने, हम एगो गप कहै छी। तऽ हम कहलियै कहू। एक डेढ़ महीना पहिले कहलकै, 2 महीना कहलकै कि सोना, बियाह नहि करबै ने तऽ अहाँके पेटमे बच्चा दए दै छी तब। तोरा पेट में बच्चा? हाँ। कनिया! पहले सुनी ने, पूरा बात सुनी ने। तऽ कहलकै कि तब बियाह कर दो। तक निकलिए ने, की कहै छै, हम अहाँ से बियाह नहि करब। कन्या, कन्या, कथी कन्या, कथी भेलै? कथी लए हल्ला करै छियै? कनिया, ये कनिया, ये कनिया के बड्ड बात कहै छलहुँ अहाँके प्यार कन्या करै नहि माय, छियै। हमर पैर नहि, हम अहाँके पैर पकड़ै छी। उठू तऽ, उठू तऽ। की भेलै, की भेलै माय? ई घिनौनिया तें जे छै सांगना से जे बेटी नहि यऽ कुलोसनिया कुल में, खानदान में दाग लगबै वाली। एते जानतू रहा तऽ हम जे सोइए घर में एकरा नून चटा के मारि देतियै रे। गै माय, कथी भए गेलै माय? ये केकरा की कहि देलकै? आँय, देखियौ। कनिया, केकरा की कहते? केकरो कुछो कहते रहे तो बात के समस्या के समाधान होते रहे, लेकिन बहुत अनर्थ, बहुत बड़ा जुलुम हो गेलै हमर। अनर्थ सै भए बेटा के गेलै? मुंह देखाबै लायक नहि रह देलकै। कथी लए अनर्थ भए गेलै? की करलकै? बतेबै तब ने। बताबै छी, बताबै छी, बताबै छी कनिया, ये कथी कनिया। भेलै ये दाइ, कथी भेलै? ये कनिया, ये कनिया, घर से जे निकले छलै घूर बुढ़बा नहि यऽ चकठबा? हाँ। उ टुनकी बा टटी बा के जकरा बहू छै, जकरा भरि घर बाल बच्चा जुआन ओकरा जुआन तऽ बहु सब छै। कुछ छै, बुढ़वा के सब कुछ छै। आ से छौरी साथे जिंदगी साथ खेलवाड़ केलकै है। जिंदगी सा? हाँ, प्यार मोहब्बत सब चले, ओतबे नहि, और छौरी के ओकर वाला पेट में बच्चा छै। बाप रे बाप रे, माय गेलै। आब एहि बेटी के हम केना जिंदा रह दिए, बताओ? मोन तो होइए कि एकरा हम फांसी फसरी लटका के की करबै? आब हमरा आरके फसरी ई लटका देलकै। हैं कहै पहिले आइ पूछ- बियाह शादी के पूछियौ बात जे की करबै। करबै, लेकिन मैया के मैया, की करते पूछियो। चलो सुनू तऽ, ई की करलियै या? भौजी, नादानी में जे गलती भेलै से भए गेलै, आब हम की करिए? नादानी में गलती भए गेलै? ई बतबू तऽ, पढ़ि लिख कऽ अहाँ एते समझदार भए कऽ ओहि बुढ़वा जेना जेना कहलक तेना तेना करलियै? आँय, उ टटीबा फोतीबा बुढ़वा आब की कहिए? कानै छियै किया? तू जे नरक के जिंदगी कऽ लेलही और सबके खानदान के मान मर्यादा पा के नीचा गिरेलही, एको बेर सोचली? एको बेर तू हमरा कहली? हमरा नहि कहिए तऽ भौजाई के सब आब बात कहि कानै दिहे। छियै किया? संगे चुप करैत रहू रहू। ने, शांत रहू ने, शांत तोरा भए कऽ एक कहू से ने। एक घर जैसे रिश्ता खोज के तोरा हम सएह कऽ देतियौ रहे। माये, आइ वएह हम करी, वएह खातिर गोसाबै रही जब दाइके कोनो बियाह शादी लगबू आ बियाहके बात करू, लेकिन पता नहि की से की भए जाइ छै, कथी सोचने रहै छै, कथी भए जाइ छै। गै माय, कथी भेल? खुलि कऽ कहू ने। आब तोरा जे छै से जतेक जल्दी होइ, जेहन हमरा भेट जाय तते हम तोरा आइ से काल्हि के डेट में हम तोरा बियाह कऽ के हटा हटा दै छी। माये। घुंघरू बुढ़वा से बहुते प्रेम करै छियै। गे छौ तोहरी, ओ तऽ एके दू महीना के जे छौ ने। धोखा दए देलकै, हम ओकरा बिना केना जीबै? पागल छियै, पागल छियै। ओ बूढ़ सूढ़ छै, काल्हि के मरि जेतै, भरि घर ओकरा बहु तहु सब छै, बाल बच्चा छै, आ प्रेम करै छै। कनि अपना एज के लड़का से करतियै ने। जब बुढ़वा तू से बाप मिलल माय के रहै ने। भाई भौजाई के तू धोखा दऽ देलही, समाज के तू धूल छिड़कलही, तऽ तोरा धोखा जिंदगी में भऽ गेलौ तऽ की भेलौ? ठीक केलकै बुढ़वा जे धोखा दऽ देलकै। ओ तऽ मरद छै, 12 गो झाड़मे जे छै से मुततै, लेकिन तोहर तऽ केहन जिंदगी भऽ गेलौ। ताहि दुआरे सुन, जतऽ हम बियाह करै छियौ ओतऽ आरामसँ खुशी खुशीसँ बियाह कऽ ले आ बस सब गोटा कहबै। ओ तऽ छोड़ू है ने। हमरा जोर दए दे, हम मरि जेबै क्या के। तोहर की? अहाँ सबके मारि देलियै, अहाँ मरि कऽ की करबै? एना सुनू ने, अहाँ जे कहै छियै एते प्रेम करै छियै, आ बुढ़बा अहाँसँ करैया? बुढ़बा बियाह करत? बुढ़वा धोखा दए देलकै, कहलकै हम ठीक केलको। तू जे कहै छी जे जहर दऽ दे, तोरा जहर दऽ देबो, तू तऽ मरि जेबे, तू माँ आनन्द ये रहतौ, लेकिन शांत हमसब- रहू। ओ बुढ़बा बूढ़ भए कऽ एना करलकै ने बेदराके संगे ने। एगो भेलै ने, एजमे फरक पड़ै छै ने। देखियौ आब की करै छी, बुझलियै? करबै? की करै छियै बुढ़बा? रहै छै, केना समझा दियै हम? बौआ, की भेलै माय? ओकरा की कहै छी? हम की तोरा कहियौ? हँ। पूछी तऽ अपना कनिया के पूछे। खाय लगा तू ओकरा की कहै, एना करै छै बाबा, खोला गलती करैत रहै छै दोस्त तू। तोरा ओहि दिना से कहियो, बौआ रे, कतौ एगो रिश्ता देखी तऽ अपना ससुर सबके कही, सार सबके, तऽ तू कहली अखन हमर बहिन बियाह करे वाला छै। कहलिए ससुरो आरके हम, ठीक छै कहली, बियाह करे वाला नहि छै, लेकिन आब की करबै? ससुर कहली, कहलकै रुकू दुल्हा, 2-4 महीना देखै छियै, तुरते कतौ राखल भेलौ छै। ने तऽ बहू सबसँ बात पूछी जे की सब भेलै। ए, एना सुनू दा, अंदर जाओ, अहाँ अंदर जाओ। की भेलै? मैं मारलकै है? मारलकै नहि। तब? पता यऽ अहाँके बहिन बड़ बहुत बड़का अनर्थ करि देलक। अनर्थ? समझलियै? हँ, अगर सही टाइम पर एकरा बियाह शादी करि देतियै तऽ आइ एना नहि हेतियै घटना। की बुझलियै? करलकै? ओ घुंघरू बुढ़वा नहि यऽ? हाँ। तकरा से कहै छै कि हम प्यार करै रहियै। प्यार? हँ। हे, बुढ़वा घुंघरू से? अतने नहि, बुढ़वा कहलक कि जे तोरा बच्चा भए जेतौ ने हमर वाला, हाँ। तब दुनू गोटा बियाह करबै। हाँ। आ तना करि कऽ कहि देलकै। आब दाइके पेटमे बच्चो यऽ बुढ़वा वाला। बाप तो की करबै, हमरा कुछ समझमे नहि आबै छै, लेकिन ओ बुढ़वा के तऽ छोड़बै नहि। आब कर बुझलियै? करबी ना ना, हमरा डर छै, मारि दिन मरि जाइ छै। बाबू, आब तऽ जे छै ई अंगुरी काटै छी तऽ अपने घाव ई अंगुरी काटै छै। ने आगे जाइ छी, ने पीछे जाइ छी, बीचेमे घुटि घुटि कऽ मरै छी कनिया। हाथ निगरानी रखती है। निगरानी कते राखिए हम असगर? कते हमर केना जवान करियै? बहन छै, हम केना आगा पाछा करतियै? हम घरमे करियै कि बाहरमे करियै? की? हैं? ओहि टुनकी बा टटीबा के अहाँ जे छै से कहलहुँ रहए फोन करै लए, फोन केलियै? अहाँ शान्त रहू आ देखते जाउ। ओ धोखा देतै ओकरा, धोखा मौका पर धोखा ओकरा हम निकालि दै छियै। नहि, ओकरा नाक लगरा के चौका खिएलियै ने बुढ़वा के, फेर कथी? आबऽ दियौ। तऽ आइ देखियौ, टटीबा के आइ जे छै सुनू। से ओकरा अहाँके बहिन आब तऽ कतहु बियो नहि करि सकै छियै। हम के बियाह आँय? करते के? गिना देलक नाम गाम के। अहाँके भाय कहने रहै जे देखै छी मेहमान, बात करलियै एक जगह, तऽ तकर बाद हम आबै छी। आब ओ काल्हि लेतै, ओकरा हम की जवाब देबै? हम अपन माइयोके कहने रहियै, हम अपन सबके कहने रहियै जे हम अपन दाइ खातिर रिश्ता देखै लए, हमर ननद खातिर, आ ता देखै छियै ई कुल करमनामा। बुझलियै? की भेलै? कथी हेतै? की कहलक जे बात भेल जे अइतै आ कि नहि? कन्या, ओ बुढ़वा आबै छै ने, ओकर बात देखबै छियै। चलू, हम सबटा बतबै छी। बुढ़वा के आब की एना करबै? एना आबू। हँ। ठीक छै। ओ ठीक छै। से बहुत गजब के अहाँके लिए काम। चलू चलू चलू। हमरा साथ आना भेलै तऽ ओकरो साथ आना हमर। हँ। ठीक छै। चल। आबऽ दे। देलकै हँ कहीं खुशीमे तऽ उल्टा सीधा कहि देलकै। आब की बात छै? छै कहाँ केओ? अरे बा, सुनै सुनै छहक? हे हे लमुनिया। आबि गेलियै? निकाले। हँ, किया हमरा किया फोन कयल गेलै? किया मतलब हड़बड़ा के एहन बात भेलै? हड़बड़ा के किया फोन करलियै? मैं ये एना आबू, एना एना आबू ने, एना खड़ा। आबै छियै। अरे। एना गेलियै? आबै छी। की कहियै कहू? आँय, अहाँके लाज शरम नहि होइया? जकरा घरमे जे छै से एते बेटा ए, पुतहु पकड़ू, सब हे, पकड़ू। नहि से ओकरा जे छै से चाप चढ़ा के मारै। पकड़ू। ऐसे सब कहै छै बाबे का चाप चलेला से की हेतै बाप? ए, शान्त। जाय हमर जे छै जेनाहि हमरा जे छै से इज्जत अहाँ कचरा को देली, मिट्टी मिला देली, तेनाही एतऽ बेनंगन कऽ के छाती पर के बात यऽ हम अहाँके। ओहिके तऽ एकरा पकड़ू ने। आँय, एगो विकास भेल जकरा जुआन गो धिया पुता आँय, बहू घर में आ से जाकऽ अथी भेलियै। पहिले बाजू, एना किया केलियै? किया हमरा बेटी साथे जिंदगी के खिलवाड़ केलियै? हे, हमरा की गोर लगै छी? खड़ा रहो, खड़ा रहो। गोर लागि के रहल ने, उमर रहल ने, कुछ रहल, एहन हाँ। चरित्रहीन वाला काम। अरे भैया, हमरे नहि छै एहिमे गलती, हम कहलियै ई बात बुझल। है, तोरे गलती छै। ए, एना सुनू तऽ, उमर भए गेल 55 आ दिल यऽ बचपन। एना सुनू तऽ। अखन जे लाठी लगा हड्डी ससारि ई दिअ। मुँह में दांत नहि, दांत नहि, आ तकर बाद जे छै से ई आ, हम जे बेटी के जे छै से माय गे, शान्त रहू ने। करले से की हेतै मिलके हमरा? हम झाड़ि छोड़ि दियौ ने। अहाँके बेटीके जे कोइ छौड़ा मुनसा बच्चा पेटमे के धए देत आ तब जे चलि जायत, तब की हैत? नहि तऽ जे से जे जे कहथिन ई सब से जे कहथिन, जे जे ओहि तऽ अहाँ कहथिन। नहि छै। तऽ हमर ननदके किया बच्चा दए कऽ पेटमे एना कुकर्म करि कऽ किया धोखा देलियै? आँय? हम बहकि गेलियै तऽ हम की करबै? लाब तऽ सटका लाब, कान पकड़ कऽ उठ। बियाह करबै कि करबै कि के बियाह कर, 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 आँय? हमरा जे करम नहि कहबऽ से कर कहबऽ। आखिर तोरा पुतहु के बना दिअ। सुनू, एना सुनू, हमर ननद के तऽ आब दुनियामे जिंदा रहनाइ नहि छै, एकरो नहि रखने छै। हमर ननद नहि भऽ बढ़िआँ से साथ। लटकाबू फसरी। सब गोटे फँसि मारू, कोनो समस्या मारू, मारू। समाधान करा। हे, हे, सस्ता घिचू ने। भाभी, हम अहाँके मैं हाथ जोड़ै छी। आबि गेलै ई। ऐ, बुढ़वा धोखा देलकै तैयो ओकरा मारै छियै तऽ अहाँके किया टेंशन होइया? ओ तऽ हमर जिंदगी नर्क करबे करलकै। एकरा हम जब मारै छियै, एकरा एकरा दुनिया से खत्म कर छियै, लेकिन तू एक बेर आवाज नहि उठा सकै छी। भले ओ हमरा से प्रेम नहि करै छै, धोखाधड़ी करलकै, हम तऽ करै छियै ने। ऐ, ओकरा से बियाह करि देबै तऽ अहाँ खुश रहबै? आँय? ओ तऽ तऽ हमरा धोखा दऽ देलकै ना। धोखा देलकै कनी हँ या नहि कहू बियाह करबै बुढ़बा से? ओकरा घर में जे छै से देखै जुआन जान जे छै बाल बच्चा छै घरवाली छै कथी तू ओकरा बुढ़वा में देखली जे तू ओकरा से जे छै से तू एते प्राण दऽ रहल छी आँय? ओ बच्चा के रास्ता निकलि जेतै अहाँ बतबू अहाँ जे कहबै से हेतै। भाभी हम आब की कहिए अहाँ जे कहबै अहाँ आरके सएह हम करबै। तऽ बुढ़वा के मारै छियै तऽ अहाँके कलेजा किया फाटैया? ओ तऽ धोखा देबे कलकै छोड़ि दियौ। बुढ़वा से बियाह करा दियौ छोड़ि तें दिअ। कर कलेजा फाटै छै। ठीके कहै छी बौआ। एना आबू एना रसलीला आ करेक्टर है ढीला हैं एना सुनू ई जे पेटमे बच्चा देलकै तकर बापके नाम केकर दियै? आब हमरा तऽ अगलो बाल बच्चा छै हम की करबै? अगलो बाल बच्चा छै एते सोचै रहियै तऽ ओकरा कथी लए एक करम कर लियै हमर ननद के जिंदगी किया खराब कर पेट में बच्चा के बियाह कर लेबो। किया खबर छै बाजू ने मुँह छी कि मुँह मुँहबा ठुसल छै। हम बाजि के की करबै जे अगला रास्ता आबै छै आने कोनो काज करबै। बच्चो हमरे पहिले रास्ता बतेलियै। एकरा सबके खुशी खुशी जिंदगी बितबऽ चाहै छी लेकिन काल्हि के डेट में नरकी पापी अगर नरक जिंदगी हेतौ तऽ फेर नहि तू एको बेर कहिहे नरक जिंदगी तऽ मैं विधवा विधवा माय, भाग नहि मरबै की सुहाग सोचै भाग छियै? मरबै ने तऽ प्रेम नरक में करै जाके कथा में जे कतौ चलि जा चलि जाइ से फायदा छै एकरा ई जिए लायक छै। ठीक छै जे अहाँ तू पूरा सोचली वंश खानदान नाम घेरा देलकै। तऽ जे पान टोल में कोई माय नहि एहन कहीं हेतै बेटी के साथ जब माय के साथे तू एहन जे छै से दुर्व्यवहार केलियै भाय बाप के साथे तऽ तोरो जिंदगी के साथ देखी एखने चंद मिनट में हम तोरा जे छै से की करै छौ रुक। हम की करबै हम की करबै? हमे की बियाह करबै? करबै लिए हमरा से पूछ तू कर पेट में बच्चा तोरा तू उठा के ला जा तू इएह करबह डॉक्टर लग चलो। डॉक्टर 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 ला जेबै। ओ मरि जेतै तऽ डॉक्टर की हेतै? आँय अहाँके बिना नहि रहि सकै। चल भागा छोड़ी तोरा हम अखनी भगा दै छौ धर चले जना तना कहैया हमर बुढ़िया तना तना करू। जल्दी पेन्हा पेन्हा जल्दी। ऐ, जल्दी जल्दी फुर्ती फुर्ती न तऽ आइ हम हड्डी तोड़ि मुँह के देब। हम एकरा पति बना के ले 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 जेबै कुकुर बानर सब। घरमे। तब सब ले, पता है। तब पत्नी टा नहि आधा संपत्ति एकर। ए, तू एक बेर सोचलिही जे पत्नी से पहिले जे पत्नी बने से पहिले तू एकरा पेट में बच्चा धऽ देलही से बात पहिले सोचली? कहि के तब बियाह करबो। तू की बात की बात जे पत्नी बना कऽ लऽ जेबै। ए सुनू ने कौन जियो वाला केना यऽ? कौन छै ने जियो बनबू तऽ जल्दी बना रे वीडियो बना कऽ हम ला। धर 5 बेर जे छै से एकरा सिन्दूर दऽ। तू जानै छै 5 बेर। कतेक शौक अरमान रहै। वीडियो बनबू कते मन बनेबै? आ जियो के 5 बेर ले आराम बढ़िआँ से बना। नीक से नीक से बढ़िआँ से हमरा वीडियो बनि रहल छ। बोले मुँह के किछु मुँह मुँह में बोलो जे ई संपत्ति के जे छै से आब आधा के मालकिनी हमर जे छै से ई घरवाली भेलै। बोलो जल्दी। हाँ जते जल्दी ओकर हक छै तते जे ककरो सुख हक। ओकर हेतै से एकरो हेतै आ सब संपत्ति में जे छै एकरो आधा आधा के अधिकार हेतै। बस चल ठीक छै। ले घिनौनी आते रे ला जो भाग जाओ जेन कर मत।